रे कालू, तोरा तोरा छोटका भाय काला कदीमा के कतेक पाइ चाही ओ हमरा कहि दे, किएक तऽ काल्हि कृष्ण जन्माष्टमी छियै। ओना हम काल्हिसँ अपने काज धाजमे व्यस्त रहब। तोरा सबके अखने फरछिया कऽ नहि पूछि लेबौ तऽ तो सब कखनो भी हमर कपार जे छै ओ चाटऽ लगबे। ताहि लेल तोरा सबके जे कहैके छौ ओ अखने हमरा कहि दे। हँ पप्पा, से तऽ ठीक छै। एहि बेरक जन्माष्टमीमे बहुते बड़का मेला लागि रहल छै, तऽ हमरा दुनू भायके एहि बेर कम से कम 1-1 हजार रुपैआ चाहबे टा करी, ओ अहाँ सुनि लिअ। अरे चोट्टा, तोरा हम पहिलेसँ पूछि रहल छियौ तऽ तोरा सबके मोन बढ़ऽ लगलौ की? ऊपरसँ सारके ई महगाई अलगे तांडव मचेने अइ आ हमरा घरके खर्चा जोड़ैत जोड़ैत हालत खराब अछि आ हिनका सबके 1-1 हजार टका चाही, ओहो मेला घूमै लेल। मुँह देखियौ बौआ सबके। एहिमे मुँह देखाबऽ वाला कोन बात भऽ गेलै यौ? ओ कहू तऽ, हम बड्ड खराब छी? हमर नाम कालू अछि तऽ एकर मतलब की तऽ हम बड्ड कारी छी? जे बात करैके छौ ओ साफ साफ करे, बड़का रजनीकांत नहि बने। करिकवा बच्चा कहीं करे, बड़का हीरो बनिए हीरो। हँ तऽ हम कहाँ कहि रहल छी जे हम बड़का हीरो छी? पिछला बेर अहाँ हमरा आ काला कदीमाके केवल 100-100 रुपैआ थमा देलहुँ, से बुझै छियै? अगिला बेर हम दुनू कहिनो मानि लेलहुँ से मानि लेलहुँ, मुदा एहि बेर हम किन्नो नहि सुनैवला छी, से अहाँ सुनि लिअ पप्पा। तखन बौआ, एहि बेर तऽ तोरा दुनूके भरि भरि मुट्ठी पाइ दुनू हाथमे थमा देबौ। ठीक छै, फेर हमरा नहि चाही एकोटा रुपैआ अहाँवला। अहाँ राखू अपन पाइ, हम जाइ छी। तो बेसी नवाब भऽ गेलै हेँ? आरो करिकबा देखबही तू, मारि झप्पर अखने हम तोरा पापड़ बना देबौ। जाउ, हम जाइ छी मम्मीके कहै लेल। आब मम्मीएसँ मंगबै पाइ। मम्मी हमरा दुनू भायके पाइ दऽ देतै, से हमरा विश्वास अछि। अहाँ जकाँ नहि छै कंजूस हमर मम्मी। अरे, ई तऽ छौड़ा लगैए जाने लऽ कऽ मानत। यदि एकरा हम नहि पाइ देबै तऽ ई अपना मम्मीसँ मंगनाइ शुरू कऽ देतै आओर ओ तऽ किछु बुझतै नहि, दऽ देतै सभटा पैसा ई दुनू छौड़ाके हाथमे। अच्छा ठीक छै, ले तब तक तोरा दुनूके हम 5-5 सए रुपैआ दै छियौ। बाँकी 5-5 सए रुपैआ जे छै काल्हि हम दऽ देबौ, किया तऽ आइ छोटका मेला हेतौ लागल, काल्हि छै बड़का मेला, तऽ काल्हि खुना हम तोरा 500 रुपैआ आओर दऽ देबौ। ठीक छै ने? ठीक छै। हमरा जे कहि रहल छियै ओ बात पर बनल रहब, से कहि दै छी। हाँ, ले ई 500 रुपैआ तोरा पप्पा देलखुन हेँ। हाँ हाँ, हमरा तू पागल समझै छै ने? अपने 1000 रुपया मांगि लेलही है। तो बेसी नवाब नहि बने काला कदीमा, से कहि दै छियौ हम। हाँ तऽ तू की कऽ लेबही? बाज ने, की कऽ लेबही तू? तोरा बेसी मन बढ़ै छौ की? मारि थप्पड़ बेहोश कऽ देबौ, से सुनि ले। हाँ तऽ तो जे कहबही हम सुनि लेबो की? आँय रे, तो बड चालाक छै ने? अपने पप्पा से कहि कऽ 1000 टका लऽ लेने हेबे आ हमरा लेल 500 रुपया मंगबे ला है। अरे कह न। अरे, तोरा बेसी फुराइ छौ? हम पप्पा से बहुते कहलियै जे हमरा दुनू भाई के 1-1 हजार रुपैआ दिअ, हम दुनू भाय मेला देखऽ जेबै। ताहिके बादो पप्पा हमरा 100-100 रुपैआ दैत छलखुन हेँ। हम कहिनो मम्मी के नाम कहलियै तऽ ओहो हमरा 500-500 रुपैआ देलखुन हेँ, नहि तऽ ओहो नहि दैवला छलखुन हेँ, से सुनि ले बौआ। ओ यार, सॉरी कालू भैया, हम कतेक पागल छी ने? हम बिन मतलब के अपना बड़का भाई पर शक करऽ लगलहुँ। हाँ ठीक छै, ठीक छै। चले जल्दीसँ, दुनू भाय तैयार भऽ जाइ छी, ताहिके बाद चलै छी मेला घूमै लेल। हाँ ठीक छै कालू, हम जाइ छी नहाय लेल। हाँ हेलो, ढोलू राव। हाँ कालू भाई, तू सब तैयार भऽ गेलही? हाँ, बस एलहुँ एलहुँ, आधा घंटा के अंदर में। अरे यार, तोरा सबके एतेक लेट किया भऽ जाइ छौ रौ? हम कखन से नहि तैयार छी कि तो आब आबिते हेबे, मुदा बौआ के और आधा घंटा चाही। रौ बाय, की बात छै रौ? आइ बड गरमायल लागि रहल छै। अरे यार, से बात नहि छै। हम गरमायल नहि छी, बस तोरा कहि रहल छियौ, किएक तऽ बंठा सेहो आबि गेल छौ। हाँ तऽ की? एतेक दिनसँ तोँ सब सब किछुमे जे पछुआयल रहै छै, तखन ई दिमाग कतऽ चलि जाइ छौ रौ? चरै लेल चलि जाइ छौ चरै लेल? एक तऽ हमरा पप्पा सब पाइ मांगऽ मे जे ने से भऽ कऽ रहि गेल, ऊपरसँ तोरा सबके अलगे रुतबा छायल छौ। अरे यार, शांत शांत, एतेक नहि गरमो हमरा पर। बस अहिना आइ मौका मिललै तऽ हम कहि देलियौ, किएक तऽ तू हमरा सबके लीडर छही ने। यदि लीडरे मसुआ जेतै तऽ ओकर चेला चपाटी के की हाल रहतै रौ। हाँ रे ढोलुआ, ई बंठा खाली गबर गबर सुने रहल छौ कि किछु बाजबो करतौ। अच्छा रुके, आबऽ दे, फेर तोरा सबके क्लास लै छियौ हम बढ़िया सँ। हाँ हाँ, आबै जल्दी सँ। मेला घुमला के बाद नाच प्रोग्राम सेहो देखल जेतै, कियाक तऽ आइ बड़का प्रोग्राम छै। अरौ सार, तोरा सबके ई शुभ समाचार कतऽसँ प्राप्त भऽ गेलो रौ? अच्छा ठीक छै, अबै छी जल्दीसँ हम। हाँ ठीक छै, ठीक छै, आ जल्दी सँ। ताबे तक हम दुनू एतऽ तोहर प्रतीक्षा करै छियौ। रे ढोलुआ, आइ कलुआ से तू झूठ किया बाजि देली रौ? आइ तऽ छोटका मेला लागि रहल छै, आइ कृष्ण जी के जन्मदिन छियै, ताहि लेल आइ तऽ नाच में अल्हा रुदल चले वाला छै। तऽ तू किएक झूठ बाजि देली रौ कि बड़का प्रोग्राम होय वाला छै? अरे यार देखी, ई कालू अपना सबके सब किछ में बेवकूफ बनाबैत रहै छौ, से तऽ बुझले छौ। इएह सोचि कऽ आइ एकर क्लास जे छै बढ़िया से लऽ लेलियै। तू तेना ने झूठे के बड़का नाच प्रोग्राम के नाम कहि देली ने, से आब सोचे के लागि रहल अछि कि कालू और ओकर भाय आधा घंटा में की बस किछुए क्षण में लगैया कि एतऽ आबि जेतौ आब। अरे तो देखैत तऽ रही, हमर नाम छियै ढोलू। ठीक छै, चले रोड पर, आब कालू सबके इंतजार करै छी। हाँ हाँ, चल फेर चल।